ये बड़की काकी छथिन आ कहलियनि कि जे बरसाइतमे जे भार जेतै से बिसहारा कए गो बनै छथिन? हँ, छोटकी काकी बनबै छथिन। हिनका लग आयल छलियनि माटि लऽ कऽ, इएह बना दै छ, बनाबै छथिन सभके। तऽ कहलियै इएह बना देथिन, लेकिन कतहु गेल छलखिन तऽ छोटकी काकी बनबै छथिन। आ पुछलखिन हन जे कए गो बिसहारा होइ छथिन? हँ, से हुनका केओ कहै छनि 3 गो, केओ कहै छनि 5 गो। तऽ ओ कहलखिन जे काकिएसँ पूछि कऽ आबि जइयौ। ए कनिया, ये एखन तक बिसहारा बनल हन नहि? आब कहू जे कहिया कखन बिसहारा बनेबै, राङ्गल ढाङ्गल जेतै, हाथी बनतनि? ऐँ, भार कहिया देबै? आब तऽ 4 दिन बचल यऽ। अच्छा, एक दिन पहिने 3 दिनमे सूखि जायत आ राङ्गल ढाङ्गल जायत। आ हम आयल छलियै हमरेसँ बनबै लए? ओ हम तऽ भरि टोलके बना दै छियै बिसहारा, हाथी, मधुश्रावणीमे, बरसाइतमे सभके। वएह काल्हि खुना रूपा माय बना कऽ गेलै हन। हँ, ओहो भार देथिन ने बेटाके। आब सभटा विध विधान तऽ सासुरेके होइ छै कनिआँके। आब सासुरेसँ सभटा जाइ छै। हमहूँ अपना बेटाके सभटा सठने छलहुँ हन अपनेसँ बना बना। राङ्गल ढाङ्गल सभटा जायत, बुझलियै? आ बिसहारा कहि दियौ छोटकी कनिआँके बनै जे छथिन, 5 बहिन बिसहारा बनै छथिन आ 2 गो बूढ़ा बूढ़ी कहबनि जे गोल गोल कऽ कऽ 2 गो चकरीवला बनतनि। हँ, 2 गो चकरीवला गोल गोल बूढ़ा बूढ़ी बनथिन बिसहारा आ 5 गो लम्बा लम्बा पाँचो बहिन बनथिन, बुझलहुँ? आ उड़ीदक दालि फूलै लए दऽ देबै। बोहनीमे बड़ बनल जाइ छै आ ओहिके सूतमे गाँथि कऽ पहिरायल जाइ छै, बुझलियै? ई सब 2 दिन 4 दिन पहिनेसँ कयल जाइ छै। हँ, गौरी बनत। सब विध तऽ बुझल यऽ ने? जे नहि बुझल हैत से कहब। सभटा सासुरसँ साँठल जाइ छै, बुझलियै? आ गौरी एक दिन पहिने भगवती गोसाउनिके गीत हैत। हँ, हरदिके गाँठ, दूभि, कुसुमके फूलसँ गौरी बनत, बुझलहुँ? आ जे गौरी बनेथिन ओ अखरा साड़ी पहिरथिन, खोँइछ लेथिन, बुझलियै? हँ, भार देबै जहिया एक दिन पहिने ओहिसँ गौरी बना लेब, बुझलहुँ? आ तहन बियनि तियनि सब चीज तऽ अनबे केने छलहुँ हन। कए गो कनिआ भार दै छियै? आँय, बेटाके कए गो भार दै छियै, पुतोहुके? ए काकी, विधे व्यवहारके चीज सैतैत सैतैत 7 गो भार दै छियै। 2 गो भार तऽ विधे व्यवहारके सभटा भऽ गेलै आ फलाहार सब लए जे सामान सब केरा सब होइ छै से सब देलियै हन, तऽ उएह सबमे एगो भार केरा भेलै, दही भेलै। हँ हँ, आर